कतऽ गेलै बुझा कोइ आयल छलै की? एक मिनट। ओ तऽ ई पैसा चोरा के लऽ गेलै नहि, और ई दोसर केकरो काम नहि, ई बुढ़वा बुढ़ौरा के काम छै ने। गेल होतै कतौ, एम्हरे कतौ होतै। देखै छै आखिर पैसा लऽ कऽ गेलै तऽ गेलै कतौ बुढ़वा कहीं के नहीं। तऽ आउ आउ आउ, देखियौ, अपना सब खुले आम में प्यार नहीं करे के छै, बुझलहुँ? आउ एम्हर आउ, कियाकि अपना सब भेलियै हाईलाइट में, हाईलाइट में भऽ गेलियै, ताहि दुआरे पिकअप में चलू, पिकअप में, पिकअप में। बुझियौ, चोरा चोरा के प्यार पकड़ लियौ। या या या, केना फँसि गेलै, फँसि गेल। बुझी, बैसू बैसू। बुझिया चोरी भाई के नहि तऽ कते ढनमना जाइ है कनि एक रत्ती लगला से। कहलहुँ, ए सुनू ने। कहू ने। मुँह किया झाँपने छी? हम कोनो भैंसो लागब? आँय, देखियौ, अहाँके हम आशिक भेलहुँ, आशिक, बुढ़वा आशिक। बुझलियै, लाज लगैया हमरा। लाज लगैया? हाँ। धुर बहिन, लार पर सुतै छै की लाज लागैया? आँय, देखियौ देखियौ, ए हे, अहाँ से हम बहुते प्यार करै छी। या लिअ 200। हे। 200 से कथी होतै? कोनो हम भीख मंगै छी अहाँ से? ए, क्या गो लेबै? सबटा दऽ दियौ। एक मिनट, आ लिअ 200 आओर लिअ। हे। ऐसे नहि होतै। ऐ। ई सबटा दऽ दियौ। कहलहुँ, अहाँके हम दिलो जान से ज्यादा प्यार करै छी अहाँ से। तऽ हमहूँ अहाँ से दिल जान से प्यार करै छी। हाय, बुझियौ, जहिया से बुढ़िया मरल हन तहिया से कहलत नहि छलहुँ। बहु बेतरे बहु बेतरे की कहै छी, ररुआ मर्दाबा नहि बौआइत रहे कन दोसर दूरा दरवाजा पर टुक टुक ध्यान देने रहे दोसर मौगी पर, से हम टुक टुक ध्यान देने रहै छलहुँ हर हमेशा। जहिया से अहाँ से नैना में नैना, नजर में नजर मिललै, तहिया से बुझियौ एकदम हमर दिल फिदा भऽ गेलै, बुझलियै? सुनू ना। की कहै अभी छी? कोने के समय नहीं है, अभी प्यार करे के समय है ए, कि मोहब्बत करे के समय है। ए, की कहै छी, मन होइया हर हमेशा अहीँके कोरामे सुतल रही। बुझियौ। की कही, कोन गानामे सैया लइका नियन सूत जाला कोरा में उ वाला कनी सुना दिया ना अपना मुंह से बुझियो अपना मुंह से अहाँ तऽ धिया पुता नहि तऽ सुति रहलियै आय बच्चा थोड़े छियै एगो प्यार करेलियन तऽ प्यार करियौ ने कहलहुँ एगो चुमा देब कि दाइ गे दाइ आखिर ई बुढ़वा पैसा ला कऽ एलै तऽ केकरा दै ला गेलै आ एम्हरे देखलियै हन एम्हरे अगल बगलमे कहीं होतै हँ आखिर कतऽ ई बुढ़वा है कतऽ गेलै गाड़ी सब तोरमे तऽ नहि छै आखिर गेलै तऽ गेलै कतऽ ई बुढ़वा हँ शुरू हो लेकिन- गई है प्रेम कहानी शुरू हो गई है प्रेम कहानी मैं हूँ राजा तू है रानी बुझ केना ई मौगी के पटा के रखने है आ पैसा रुपया सबटा आनि के मौगिया के तही ना ओ हमर जब कान मका चोरी भेल रहै एकर मतलब चोरी नहि भेल छलै बुढ़बे चोरा के मौगिया के देने होतै ना अखन तऽ एकर भंडा हम खोलै छी रुक ओ कनी हंस का कहूँ ओ कनी कैस का कहूँ कनी कैस के बाजू ना की आय कहू ने? की कहै छी छोड़े के मन नहि करैया तऽ धेने मन रहू होइए आते सुति रही दुनू प्राणी हाँ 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 सुतू ना सुतू ना की भेल की आया? बाबूजी चादर आनि दिअ जा चादर? कहाँ से चलि एलै एम्हर छै एम्हर छै हम एम्हर चादर आनि दिअ आँय? नहि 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 आनि दिअ नहि, नहि। झाँपि देबै कोइ नहि देखतन आँय? की बात बाजै रोज छी रोज नहि होइ छै रोज रोज के कहै छै कि नहि केहन भऽ गेलखिन आँय केहन अय मगिया तू कहाँ अरे कत्ता नीचा में टांग हाथ टूट जेतन आइ टांग हाथ टूट जेतन जियो चलऽ लायक छथिन सेहो नहि चलि पैथिन तऽ चुपचाप नीचे उतर जा उतर जाथिन आगे मौगी तू कहाँ भागले गे खेला करी कहीं करे नहीं कहाँ भागले तू भाग देब तब ना अरे गई मैं गई फिर बुढ़वा चला के निकल चला के निकल भागे करिया भागे गेलै। आइ बुझा रुक रुक हम उतरे छी मौगी कहाँ हम से उतरे चलि छियौ। गेलै से नहि कहि आइ याइ अरे बुढ़वा बुढ़वा कहीं देख देख कनिया कत्ता भागले आइ देखियो कत्ता देखियो एना नहि आँय? करियौ किया मौगी एमहर सुतू पहिले दुनू की अखन के हम ई नतीजा पुतहुआ के लगाबै अखन छी आबै के छलै रुक तू आइ बुझा केहन भागलखिन? पकड़ि लेलकै। केहन भागलखिन लाख सड़न नहि होइ रहै आँय ओतबे उम्र की छलै ध्याने तऽ बुढ़िया जब मरलै तहिया बियाह कऽ लियथिन कहला बेटा के बियाह कर फिर अपने बियाह कर लेते हैं कनिया कनी कम खिलाड़ जी का हंसौत खिलाड़ जी का कम हंसौत नहीं छो जाय छन हैं वो महाराज चचरी पर जाय के कचरी खाय के सोचे छथिन नहीं हैं हां ई तो बाद में गे मौगी के तू के छे के अरे हम मौगी के तू नहि केकर छी बहू छे हम केकरो बहू नहि छी हम मौगी नहि छी तो केकर बेटी छे तू हम नहि केकरो बेटी छी हम बेटा छियै हां गई मिया गई मुँह छै बेटा छी अहाँ तब की हम कथी छी तानी की बुढ़वा मर्दवा से फसल हाँ अरे छिने श्याम अरे भाई तू मर्दाबा छी रे तऽ मर्दाबा नहि छियै तऽ कथी छियै मौगी छियै की अरे तोरी बहिनी के तैया के तैया एते दिन से पाई जे तोरा दै छलियो मर्दाबे के हम दै छलियै हाँ तू जे हमरा कहै छला कि मुंह देखाबे मुंह देखाबे आ हम जे कहै छलियै तोरा मुंह नहि देखेबा इहे सब चक्कर में आ तोरा पाई ठकै छलियै तोरा से बुढ़वा। अरे तोरी बहिनी लाथ। अरे सरबा रे लाथ। ए भाई दुनू हाथ पहिला पकड़ पहिले हमर पाई कथी पहिला के? एते देर जे हमरा पकड़ला आ चुम्मा लेला जे फ्री में लाओ फ्री में आँय? सोच के ये भरि भरि मुंह पैर घर के किया ने हमरा चुमा दैया आँय? ओहो बढ़िया अब जाके पता चलली बढ़िया भेलै तोरी बहिनी बुढ़वा बुढ़ोरा बुढ़ारी में घी खा के मन करे बुढ़ारी में घी खा के मन करे आँय? आब कतौ भऽ के नहि रहलू साला के नहि एहि कात नहि ओहि कात जाइ छी हम पैसा ला ना है, हमर सब पैसा कथी के एते देर से भरि पाला के धन छै से कथी के हमरा कथी एकरा कहिए हम एकरा कथी कहिए निर्लज तो है बुढ़बा बुढ़बा बुढ़ौरा बुढ़ारी में घिढारी करता अब वो हम छोरी के साथ छोरा के साथ है करत करत बड़ उनकी चढ़ल छले ना करत रहत घिढारी हमरा कोन मतलब या बुढ़बा वो तो सब बुढ़िया वो तो सब 10 गो गाड़ि देते होते वो तो सब 10 गो गाड़ि देते होते जैते ने वो तो यो मरते आ जेते बुढ़िया लंग में झाड़ू लके झड़ते बुढ़िया झाड़ू लके झड़ते कहत हां जो बाय जो बाय सब पलान पर चौपट भऽ गेलै आँय पानि फेर गेलै सबटा पलान पर बुझक तऽ ई सरबा कहाँ कतऽ से छौड़ा लोल लिपस्टिक लगा लै छल आँय, घघरा चोली सब पहिर लै छल, हमरा ठकै छल खाली पाइ। आँय रे रे, नीक नहि हेतौ, पिल्लू खत खत पर फड़तौ। आँय, ई बूढ़ पुरान से जे पैसा ठकलिही। यौ सब्सक्राइबर बाबू, अहाँके सब की देखै छै टुकुर टुकुर? आँय, पैसा ओ नहि ठकलकै, ठकेलहुँ तऽ हम। आँय, सालाके जेने कर्म करबै ओहने ने फल मिलतै हमरा। आँय, आब अहेँ सब कहियौ तऽ, बूढ़ पुरान छलियै, कायदामे रहितियै, कानूनमे रहितियै, आ से कायदा कानूनमे नहि रहलियै। अहेँ सब कहियौ, बूढ़ पुरान भऽ कऽ आ गेलियै छौड़ी मौगीके पाछे तऽ लुटेबे नहि करबै? आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे बूढ़ पुरान छी तऽ राम राम जपू, भगवानके नाम लिअ, आ ई अथीवला छुछुन्नरवला चालि चलन नहि राखब, नहि तऽ लुटा जायब। जेनाहिते हम लुटेलियै तेनाहिते अहूँ लुटा जायब।